चल पहिले। खा के मुर्गा पी के बियर मनेबै हैप्पी न्यू ईयर। खा के मुर्गा पी के बियर मनेबै हैप्पी न्यू ईयर। ल जाइ छै घर पर, आइ नया साल के दिन है। कनिया के कहबै कि लेग पीस में मसाला भर के हरद लगा के एकदम टाइट कऽ के तैर के तू हमरा पका के दे, पका के दे, खूब दांत से तीर तीर के खेबै। रहि गेलै बाबू के बात, तऽ बाबू हमर है पंडा, नहीं खाए है अंडा। कोई बात के दिक्कत नहीं है, झेल लेब जे तऽ देखल जेतै। नया साल के दिन में कोई रोक ठोक नहीं। आ दूटा बियर बने मंगेलिए है नेपाल से, पीबै आ पी के एकदम टाइट रहबै। कोई सार के बेटा बोलते तऽ देख लेबै नया साल के। अरे खा के मुर्गा पी के बियर मनेबै हैप्पी न्यू ईयर। खा के मुर्गा पी के बियर। आइ नया साल के दिन छै आ घर वाला गेलै हमर मुर्गा नहि लऽ कहले 3 किलो के मुर्गा 2 किलो के लेम आ बेसी के प्याज कटै छियै, अतेक लहसुन थकुचि देबै आ सब कथू देबै नीक जिका आ तब बनेबै झसगर सब करगर के। आ भैया भौजी हमर 3 साल के बाद आबि रहल है दिल्ली से घरे। कहलिए भौजी एहि बेर हमरे ससुरा में रहब, हमरे सासुर में एहि बेर नया साल धूमधाम से मनायब सब कोई मिल कऽ। भैया एतै भौजी एतै मुर्गा बनेबै सब कोई मन से खेबै। आ हमर मर्दावा जे है वो तो जरूर होते बियर मंगौने, वो तो जरूर बियर मंगेने होते, दुनू सारे बहन अपन मिल कऽ पीते। लेने अइहा हो, लेने अइहा हो पिया झुमका बंगाल से, लेने अइहा हो पिया झुमका बंगाल से, झुमका बंगाल से हो। किया किया लेते तोरा झुमका? हैं भाई के कभी जा भाई लेने तो कलकत्ता से झुमका कि हम बंगाल से किया लेने वो झुमका? भाई भाई ये हमर भाई किया लेते कि अहाँ न लेबे? ये my गे my, ये दूटा मुर्गा। हाँ। बाप रे। देखिए दूटा ल के लिए। हाँ हाँ, ये कते निक है। बढ़िया जी का करा बढ़िया। देखी देखी हमरा गर्दन में मला रहल छै, मला जी का त नहीं है। नहीं नहीं नहीं, एकरा रुक, एकरा खोलबै त रखबै की खोलू नहीं ये खान के कोन मछली देखे। रुक रुक रुक, ओते छरपटुआ ने देखी। जाही के हो चूल्ही पर। एकरा मर्डर करे पड़तो तोरा। हाँ हाँ नहीं नहीं नहीं, से हमरा होते नहीं होत। एकरा कटबी नहीं, गर्दन नहीं, कटबी, नहीं, मांस नहीं, बनेबी अहाँ नहीं, कटबै। छोटा छोटा पीस छोटा बनेबी छोटा नहीं। पीस हम बना देब, लेकिन कटबै यहाँ माय के। अइ त खून तेल मसाला लगा के मुर्गी में आ तब खेबै दुनू प्राणी मन सा। भैया भौजी एते होते। गरम मसाला कनी ज्यादा के दिए है, मीट मसाला। ये उ वहाँ के कहन पड़त। देखियो हम सब मसाला सब ओरिया के रखने छी, रखने छियै आ कहलियै प्याज काटि लै छियै आ लहसुन के थकुचि देबै आ तब झसगर सब बनेबै। हाँ। प्याज बादो में काटब। हाँ। पहिले एकरा काटि के हटाउ ना, बना सोना के धो धा के रखबै ने। पता सही कहै छी ना। हाँ, सुखाइ, हाँ, सुखाइ। अबे उधर फासुल हले ने, अब आओ जल्दी लग आओ। बाप रे बा, पता या हमरा तऽ लेग पीस बड पसंद है, बड पसंद है हमरा। ये की भेल? हाय पहिले पी जेबै तब ना। कतैया कतैया हसुआ के तेज करबै तकर बाद ना। बाप रे, सुनू ना। हाँ। जते ई चारू लेग पीस होतै ने, हाँ। सबटा यहाँ हमरा देबै। हे अहाँ हे? टंगरी खा लेब। नहीं नहीं नहीं, नहीं लेग पीस हम खाब, अहाँ टंगरी खाब। है तू करेजी खाइहे, हमरा पथरी दऽ दिहे पथरी। हाँ करेजी हम पथरी अहाँ के दऽ देब। हाँ हाँ। आ लेग पीस से हमरा दऽ दिहे। बाप कते रे। नीक सब बनेबै या कते नीक लगतै। एकरा हम अरे खा के मुर्गा पी के बियर मनेबै हैप्पी न्यू ईयर। खा के मुर्गा पी के बियर यार। हाँ। बियर के बात पे याद आयल, बियर लेने होबे? लेलिए हन ने नेपाल से, अपना यहाँ तऽ दारू बंद है ने, तें तो नेपाल से मंगेलिए हन ब्लैक से। बुझै छलियै हम, बुझै छलियै कि अहाँ कोई न कोई जोगाड़ जरूर लगैने होब। भेल चल जल्दी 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 काटू न जल्दी, कते पीजे ने छियै। आह, चोक करबै तब ने एके बेर में गर्दन कटि जेतै। हाँ। आ नहि करबै तऽ एना केना होतै? रुकि जा, हे हे हे। ए, रुक जाओ रुक जाओ, ई की कहि रहल छै बेटा? सीताराम सीताराम सीताराम, ई किया तू निर्दोष जीव के मारि रहल छी? आँय, किया हत्या कर रहल छै तू? बाबू एकरा काटि के खेबै, मारबै तब ने बनेबै आ लोहिया में भुजबै। हे चुप बुड़बक, कहाँ के नहीं तक एको रति दिमाग नहीं हो तोरा पास। नहि हो रे आँय एहि निर्दोष प्राणीके किया मारबिही तू आँय खाइए के हो तोरा अनेको रंग के प्रकार है कर खाइके आँय साग सब्जी खो, दूध दही खो, घी मलिदा खो, काजू किशमिश बादाम छौरा ई सब खो। आँय अरे खीर बना ले, पूरी बना ले आ उ खो, आ तू ओकरा मारि के आ तब खेबही। आँय ई तोरा कथी हारलको बिगाड़लको बेटा, कथी हारलको बिगाड़लको? बाबू वो सब हम कुछ नहीं जाने छियै। 500 रुपया लागल है एकरा, तऽ हम बना के खेबे करबै। रे रे छोड़ला कि नहि छोड़ला? छोड़ला कि नहि छोड़ला? पैसा लागल है ना, 500 रुपया दऽ के तब लेलियै हन के दूटा रे मुर्गा। पैसा लागल हो तो हमरा का 500 लागल हो, 1000 रुपया हमरा से तू मांग लेते, बाबूजी। लेकिन एहि सबके नहीं काटल कर, हत्या नहीं कैल कर। जीव जंतु के हत्या केला से कते बड़का पाप होए से पता हो बाबूजी? एकरा सबके तो सब कोई खेबे करे है। उहे ना। आँय? अरे सब कोई खाए है, खाए दियो जे खाए है तकरा, लेकिन अहाँ सब तो कम से कम दिमाग में की घुसि गेल नहीं घुसि गेल से नहीं जानि। बताइए अहाँ के। अरे आइ काल्हि के तो लोग सब के देखे छियै कुत्तो के मांस खाए है, पारो के मांस खाए है, आँय? गिद्ध चील सांप कीड़ा मकोड़ा सब खाए, अहाँ खेबै? नहीं नहीं नहीं, हम सब किया खेबै? आँय? तो जब उ चीज नहीं खा सकै छी तऽ ई चीज किया खेबै? इहो चीज नहीं खो। बात करै है एक करत ई दिमागे नहीं है एकरा सबके। अरे तू सब नया साल मनेबही, ई सब नहीं नया साल मनेतै, ई सब नहीं मनेतै। सीताराम सीताराम, हम ठहरलू पंडा आ तू सब खेबे अंडा मुर्गा माछ। आँय बाबू तऽ तू ना बेसनब छह तऽ हमरा सबके खाइ देना, हमरा सबके जीवन तू कैला मारै छह, हमर सबके जी तू कैला दाबै छह? आँय? देख बेटा, जी नहि दागै छियौ, ई सबक सिखबै छियौ, तोरा सबके ज्ञान दै छियौ, ज्ञान सीख कम से कम। ज्ञान तऽ एको रत्ती दुनू प्राणी के हौ नहि, आ झूठे के तू सब बात करै छै। आँय देख बेटा, जे रुपैआ लगलै एहिमे से रुपैआके छोड़, एकरा भगा दी तू, आ हम तोरा रुपैआ दै छियौ। आ ले 500 लगलो ना, एहिके बदलामे 2000 रुपैआ दै छियौ, आ जो नीक नकू तऽ सब आनगन साग सब्जी जे हेतौ, खीर पूरीके सामान सब जे हेतौ सब आनि ले, काजू किशमिश बादाम घी मलिदा जे मंगबैके हो से मंगा, दही सब मंगा, ई सब एकदम ठाठ से सब बाप बेटा मिलके खायब। ठीक कहै छह बाबू, तू ठीके कहै छह। सुन ने तऽ ई सब छोड़ू, हाथ पैर धो ले, प्याज सबके कटनाइ बंद कऽ दियौ। हम जाइ छी दोकान से आ दूध दही घी पनीर जे हेतै, काजू किशमिश बादाम छोहरा मनक्का सब लेने आबै छी। सही कहलियै अहाँ, खाय पियैवला तऽ अनेको रङ्गके चीज छै, लेकिन अपना दुनूके बहुत बड़का गलती करऽ जाइ छलियै कि एहि बेजवान प्राणीके हत्या करऽ जाइ छलियै। आँय, अपना आरके जे कनिको हाथ गोर कटाइ है तऽ कते तड़पै छी, कते छरपटाइ छियै, आओर एकरा दुनूके तऽ हत्या करतियै, कते बड़का पाप करतियै अपना दुनूके मिलके। आइ ई पाप करऽसँ बचि गेली। सुनू, कहै छी कि एकरा दुनूके अहाँ जतऽसँ लेलियै ओतहि दऽ आउ, नहि हत्या करू, नहि एहन पाप अपना सर पे लू। हाँ, कते सुन्दर लगै छै देखऽमे, कते मासूम है। आँय, अतेकर हत्या कर दितियै, कते बड़का पाप करतियै। ठीके कहै छी अहाँ, जतऽ से हम ले जाइ छियै ओतऽ वापस कऽ देबै। हाँ। कहबै कि जो तू बेटा, हम जो। नहि लेबा। हाँ, आ खीर पूरी के जते भी सामान होत, हाँ, मिठाई वाह, वाला कनिया, वाह। मिठाई सेहो लऽ लेब। हाँ, बाबूजी खेथिन ना। ठीक है। और एकरा सब सब आदमी मिल के खायब, खीर पूरी बनेबै तऽ बाबुओ खेतै, हमहूँ खेबै, अहूँ खेबै। हाँ, आ मिठाई से लऽ लेब। ठीक है, मिठाइयो 1 किलो लऽ और लेबै। एकरा जे छलियै ओतऽ वापस कर देबै। वाह कनिया वाह, हमरा इएह दिनके इंतजार छल, इएह दिनके इंतजार छल। अहाँ देर से ही लेकिन समझ गेलहुँ ने, अहाँ समझ गेलहुँ ने। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब, अरे हमर बेटा पुतोह तऽ समझ गेलै, लेकिन अहूँ सब समझ जाओ। अरे नया साल के दिन छै तऽ ई नहि करू उसके दोसर जीव जन्तु के अहाँ प्राण ओकर लऽ के आ तकर बाद अहाँ खाओ, ई काम कखनो नहि करू। अरे खायके अनेको रङ्गके चीज छै, आँय मर मिठाइ खाओ, घी मलिदा खाओ, दूध दही खाओ, ई सब खाओ, कि ककरो प्राणीके अहाँ हत्या कऽ देबै आ तकर बाद अहाँ खेबै, ओ कहियो हैत नीक हैत? किन्नो नहि नीक हैत। जेनाहिते हमर बेटा पुतोह सुधरि गेल तेनाहिते अहूँ सब सुधरि जाउ आ मर मिठाइ नया सालमे खाइ जाउ।